कनिया, अय कनिया। कोला ओते कनिया कनिया चिचिया यहाँ कतऽ छलै गया? कभी से खाना बनेने छी हम, एकर पैरा तक के चलिए। अरे सर, खाना में लेट देखलिए या तो हम नाश्ता करऽ चलि गेलिए आ उनटे चोर कोतवाल के डांटे टक्कर पड़ कर रहल छतो। कोनो खाना में लेट नहीं छलै हिनका नै कुट कुट रवा कट ताहि दुआरे चौक पर जाय आ चाट लही। आ उ चौक पर जे नाश्ता वाली है ना तोहर मता रह, ताहि दुआरे हम चाटऽ चलि जाइ छी ओकर मुँह देखै लए। हर मतार केहन के देखतै ओ बात सब छोड़ो, एकटा बात मालूम भेलै? हम थोड़ियो गूगल जी से हमरा रहत जानकारी, एहि गाँव के गूगल तऽ तो छ, तोरा होत जानकारी। अगर बात बुझू ना तऽ गूगल गूगल करऽ लगैत रहिहे। है तोरी मतार के कहबो तब ने बुझबै। बात ई है भुल्ला विदेश नहीं जैतै, जकरा बाप के पैसा देने छियै से मांग लो, एना पैसा बुर जेते। है चुपा, भोरे में दीपक बुआ भेटल छल तऽ हमरा कहलक हँ, हमर बेटा चलि जेतै परसू आ ई पद्मिनी बना आबैया। हमरा बात पर विश्वास नहीं होइ छै बाबू, देख लेबै परसू केना भुल्ला चलि जाइ से। हाँ, तोरा बात के विश्वास हमरा नहि होइत रहैया, से जे भुल्ला नहि जेतै तऽ हम ओ गामेमे रहब नहि, बुझे लेबै। नहि जेती भुल्ला, हमरा की विश्वास है। हाँ, बेसी नहि बाजतो, लगबा खाना हाथ गोर धोने आबै छी हम, काबिल बनैत रहैया। ये टांग डोलबी कत्ता बौआई है से नहीं जान पढ़ै है की पढ़ै है आ भेटा धैन बत्ती ना गे। हमरा खोजै छियै? नहीं तोहर बाप के कतऽ बुआ छी गाय? कहाँ कतौ गेल छलियै? ए नहीं कतौ गेल छली, देखा दी भोरे से गायब छी। गेल छलियै साथी ल, आइ छुट्टी छली नहीं ताहि दुआरे। आइ गाय साथी ल जे गेल छली तऽ कहीं के नहीं जाय पड़े है, सबके घर में माथा से नहीं गेल है, आइ सब पागल बना के धऽ देबे। कैला पिताल छी मम्मी के? ए पिट लहरा के आ पूछै छै कैला पिताल छी मम्मी गाय? हाँ तऽ चल ना, चलि अयलियौ नहीं। तू हमरा लग के नहीं बुझाइ छै पिताल, भौजी कुछो कहलकुआ? हमरा कैलो कोई कुछो कहत गाय, बेसी बुढ़िया दा नहीं बन तब चुपचाप घर बाप खोजे छोड़े हम डोल दिन है तो भेल घुरे हवा। इहो गेलै ताकै लए बेटीके, से तकिते रहि गेलै कि इहो हरा गेलै कतौ किया नहि गेली, केकरो नहि देखै छी घरमे, एकोटा के अता पता है रे भोला? कहले रो भूख लागल है, कही ना कनिया के देत कनी एक मुट्ठी खाइ ले। खाइ ला मांगे है। तऽ खाना बनल है से खाइ ला देबै। रे कथी विचार करऽ लगलै ये, कही ना कनी एक मुट्ठी लाबि कऽ देत, पानि पियब हम। नहीं बाबू खाना बनल, चलू ये चलू। नहीं खाना बनल। बिना मतलब के जे घूमल फिरे छै ने, पढ़ाई पर ध्यान देबी तऽ बढ़िया रहतौ। या ये ओकरा के लिए डांटे छै अहाँ ये? कैसा के कि सौ तीन पर झाड़ै ये? भूख हम लागल पिटायल रहै छै ने तऽ ककरो नहि देखै छियै। भूख लागल है के। भूख लागल या? ला एक मुट्ठी। बनल नहीं जाइ छी बनबै लए तऽ खाइ बैठू ताल। चल के चल बनबै लए। ए तऽ आइ के मतलब भूख हड़ताल छलै आइ? से बात नहीं है, कनिया कहलकै आइ खाना नहीं बनेबै, से नहीं कहलियै हम अहाँके। जाउ जाउ बनाउ गे जाउ। चल के चल बैठू ताल। अबै छी ताले हम टहलने। भैया तते तेल धऽ दे है तरकारी आर में से गैस बना देने है पूरा। भोरे से 4-5 बेर मैदान चलि गेली तैयो तेना बुझाय पेट में खौलैया। जेना अगरा बुझाय है बकरी खस्सी के जे तेल पीबै है तेना एते तेल पी के इहो चर्बी बढ़ेतै कि केना, तते तेल धऽ दे तरकारी में एक बेर तेले छटाइत रहे। बौआ चारा सुनै छलियौ तोरा दिया काल्हि जेबही तऽ देखै छियौ गाँवेमे। रे सुन ने रे, यो साला सुनबो नहि केलकै। नहि नहि एकरा कथी भेलै, हमरा बुझाइए छौड़ा नहि जेतै की। ठीके एकरा बापसँ बुझऽ पड़तै। रे रे डिबका बौआ कनि सुन अनी। कथी कहै छह भैया? रौ रौ तो कहिया से लबड़ा भऽ गेल रौ? एना केला बजै छह भैया? रौ केना नहि बजियौ, तोरा बेटाके देखै छियौ घर है, अभी बजेबो केलियौ तऽ नहि बाजलौ हँ। आ तो हमरा खुलता हाल नहि कहि रहल छै तऽ केना नहि छै लबड़ा कह ने। हो भैया सुनो ना, आब छड़ा छेड़ के बात तऽ बुझले छ, अपना और के टाइम के बात नहीं है, बुझल? आब कथी कहै, खुलता हाल तोरा हम कहिए दै छियह, छड़ा कहै से बोलो 2-3 महीना नहीं जेबे बोलो। ओ बा रे रे रे, तो दुनू बाप तऽ जुलुम करै छी बौआ, गोर लागि के कहै छियौ तोरा, हम जतऽ से हो ततऽ से हमर रुपया दऽ दे बौआ। हो भैया आब अखनी थोड़े होता, आब 2-3 महीना में जेते छोड़ा तबे दिल पार लगता ने। नहीं नहीं रे बौआ, हमरा नहीं हो विश्वास, आब तो दुनू बाप से बुझाइयो 2-3 महीना कह के 2-3 साल लगा देबे, हमरा बुझाया तू दुनू बाप से बुढ़बो पर लागल छै। हो हो, हमर मन में बेईमानी नहीं है, बुझल? टिकट तक ओके भ गेल छले, लेकिन छाड़ा के की मती घुमले कहे नहीं जेबे, तब जुआन बेटा है तो कथी ओकरा के लात मारि के जेबे कर, बर्दाश्त कर ना 2-3 महीना, बात बुझ ना, और नहीं करबो बेईमानी से है ने। जो बर्दाश्त नहीं होइए हमरा, जतऽ से होइए ततऽ से उपाय कऽ के हमरा पैसा दे। आ बड़ अखनी नहीं होता, अब कतनो कहब तैयो 5-6 महीना हमरा बुझाय लागि जेतऽ। नहीं गए कतऽ? नहीं कतौ मम्मी, आबै छी। आबै छी जाइ छी, बेसी नहि कर, बुझली कि नहि? चुपचाप चल अंगना काम करिह। गे चट्टे चलि अबै, आबै छी नहि तऽ काम कऽ देबौ। कतऽ चट्टे चलि अबै? आँय कतौ नहि जाके काम छै, चुपचाप चल अंगना में काम करिह, खाना बनबै के है। सब दिन हमही खाना बनाबियौ, आब हम नहि बनबै छी। आगे सबटा के माथा खराब भऽ गेल हँ, आँय हमरा माथा खराब करबी? बेसी जमान नहि लड़ो, बुझली कि नहि? चुपचाप चल अंगना। कहि देलू नहि आबै छी, कनिके देर में चलि अबौ। ए सबटा के सान पट्टी बनि गेल हँ, आँय कहै छी नहि सुनाइ एक बेर में? जो नहीं सुनाई अपने बनोगा खाना। सबटा थुथुर सब भवा गेल है, एकोटा अंगना में मोन नहीं लगे, चलि देलकै टंडेली मारै लए। हम छै नया धया कन्या से तैयार भ गेलै, मौगी जे हम शौक श्रृंगार करी। ये निकलू ना। देवे कते हल्ला करै छी, ते श्रृंगार कर। केहन लागी शर्ट? ये बड़ बढ़िया लगे, चलू ना। अहाँ भीतरी मन से नहीं कहै छियै, एहिके मतलब नहीं बढ़िया लगी है? ये भीतरी मन से कहै छी बड़ बढ़िया लगे, चलू ना, लेट भ जाए तो। नहीं जेबे, हंस के नहीं कहै छियै। है बड़ बढ़िया लगे है भेल। हाँ तो ये ना कभी तब नहीं होता है, आप फोटो शूट पर जाए। हाँ होते। अच्छा चल। कतऽ जाइ छी दुनू प्राणी? जाइ छी कनी बाजार। कतऽ जबै? ए बाजार जाइ छियै तऽ कहबो ने केली, दुनू प्राणी निकलो लगली। गई हमरा जोरे जाइते है तऽ कहनाइ कोन जरूरी है, आप तऽ कहि दिलु ने तऽ भऽ गेली ना। कहली तऽ तू नहीं, हम देखलियो तब तू कहि रहल छी। देख लेले तऽ भऽ गेली नहीं, हम सब जाइ छी। अरे बेटा एना खुरछान बोली कैले बोलैत रहै छ, आइ निको मुँह से बोल सकै छ नै? हाँ हाँ हमर बोली तब तोरा ओनाहिते कटाउन लगतौ, थोड़ी ठीक लगतौ से। ये चलू ना, कथी कहा कही कर छी जाए तो खला ओनाहिते बजते। आइ रे जब नहीं कोनो काम हो बाजार में तो कैले लोग धप कन्या के घूमे न फिरै छ? तू ही बुझी छी नहीं कोनो काम है, एकरा मेकअप के सामान किन के है, आ मेकअप के सामान जे भ जेतै किनल तऽ फिल्म देख के, तऽ काम नहीं भेली तऽ कथी भेलै? के तो ये लोग धप कन्या फिल्म देखो रे, मेकअप के सामान हम लाइव देबै। कहीं तोरा भूते नहीं हो तू कि हम अपने पसंद से लेब। ये जेबे कि नहीं जेबै? घुर जाओ हम। हमर बाबू केला होते पिताई है, चलू ना, चल चल। माने हमर गपे कोटा माने है, हम बुझै छियै आब हमर बेटो हमरा साथ सतवा नहीं व्यवहार करऽ लगले कि हमर अपन माई नहीं है, सतवा माई है। हम सब बुझै छी, अपन माई मान दिए तऽ एना बोलबे करती। आइ आइए यहाँ केना होते देर तक माई के बात सुने लगैत रहै छै, ठाढ़ भऽ जाइ छै टाइम वेस्ट करै छै। छोड़ू ने ओ बात सब। कतऽ दुनू प्राणी जाइ छियै? नहीं नहीं भौजी, कहाँ कहाँ जाइ छियै? ये झूठ केला बजै छियै। ये दीदी फिल्म देखऽ जाइ छियै, जेबै? गे माय गे, आइ कते झूठ बजै छियै भुल्ला, ये फिल्म देखे जाइ छियै केना के नहि कतौ जाइ छी। चलू ना दीदी, ई मजाक करैत रहै हवे, जेबै? कनिया दुनू प्राणी जाइ छै, हम जे जेबो तऽ डिस्टर्ब नहि होतो? सही बात भौजी, अहाँ के दिमाग तऽ लेकिन हब, हम मान गेलियै। कते के डिस्टर्ब होते या, ओहने मजाक करे दीदी, चलू ना। कनिया ओहने केना चलि जइयै, तू तऽ तैयारे छा भऽ गेल, हम कते पेहनो ओढ़ो नहि छै आ घरो नहि छी लगैने। ठीके बात कहै छी भौजी, अहाँ नहि छी तैयार भेल, अहाँ जाउ तैयार होगा आ जनकपुरे में मिलब। गे माँ गे देखू तऽ कनिया केना बजी केना हम कतऽ तक भी से एकरा यै ओनाहिते ओ बजैत रहलै, चुपचाप नहि रहै। चलू ने दीदी, तैयार भऽ जाउ ने, चलू ने मथा गुइ दै छी लबरा चलि जायब। आब ई भेलै ने देख तऽ कते बढ़िया बजी कनिया आ ई लबर सटका नहि तनी एको रत्ती नहि बजी। चलू कनि चल। चल भाई चल, हम कहले दुइये प्राणी घूमबी तऽ एगो पचरियो के लाद देलकै। चल केना आइ बड़ सवेरे चलि एली भेंट करऽ, मन छरपटाइ छल की? हे एना नहि बोलू, ओना भेटहु नहि आयब हम। ए खिसिया कैला गेलियै, छोटो छोटो बात पर ई खिसिया जाइ। ए ओहने मजाक केलियै। मजाक कैलियै? हम अपन मम्मी के बात काटि के एलियै। हाँ हाँ, अपना भेंटके रहती तऽ मम्मी के बात केला नहीं काटि के अयती? हम भेंट लेली नहि, आब हम जाइ छी, होते बाय। ए ए बाप रे, एहने हम केनका मजाक कैलियै तऽ कैला तऽ पिता जाइत रहै छियै? एहन मजाक हमरा लगी नहि करब। हाँ हाँ, अहाँ लए हम मोन मजाक केना करब? अहाँके साथी नहि 3 फुटिया, ओकरे लए हम करबै। ओकर नाम नहि लू, ओना अभी हम अहाँके मुँह कान फोड़ि देब। ओकरा हम देखऽ नहि चाहै छियै। ए फेनो पिताइए गेलियै? अहाँ तऽ एहन बाते बजै छी तऽ पितनी लहरती केकरो। ए छोड़ू ने ओ बात सब, बैठू ने। हाँ बैठी छी तऽ नीकसँ बाजब। जेना बुझाइए आब हमर घर घर नहि रहि गेल, हमर घरमे ककरो नजर लागि गेल एना बुझाइए। कते हंसी खुशी रही सब परिवार, केहन दिन चलि आयल। न हमर बेटा हमर बात मानैए, न हमर पुतोह, न हमर बेटी। मर्दबा के कोनो बात कहै छै तऽ ओकरा सब बात हलुके लागैत रहैए, हमर कोनो बात के सीरियस नहि लै। ओए कथी भेल अहाँके? नहि कुछो। कथी भेल अहाँके, कहू ने। नहि, हमरा बुझायल जेना अकेलेमे कुछो बोलै छलियै। छोड़ू ने, हम कुछो बोलै छलियै बात कऽ, आ कथी भेल से कहू ने। देखियौ ने, सुपारी लाल बुढ़बा ने है से भेटल छलै हमरा, कहै बेटा नहि गेलो, आब जतऽसँ होतौ ततऽसँ हमर पैसा दे। हमरा तऽ कुछो नहि फुराइए, कतऽसँ दियै पैसा? बेच दियै कट्ठा जमीन है। ठीके है, आइ 1 कट्ठा बेचू, बुझलियै कि नहि? आ काल्हि खिना 10 कट्ठा बेच देब, आ नहि होत ने घर घरारी जते है ने सब बेच कऽ खा लेब। हे ओना कैला बजै छी अहाँ? कथी भेल अहाँके? हमरा कथी होत, घर में देखै छै टाटी बेनाठी लगा के गेल है। गेल है? कतऽ गेलैया? कतऽ जेतै, बहू के मेकअप के सामान किने ले गेल आ फिल्म देखबै लऽ गेल है। फिल्म देखबऽ गेलै? हाँ। ये उछड़ा कहाँ चले एते मोगिया पहिले, आब केना भऽ गेलै? आब से हम क्या नहि गेलियै केना भऽ गेलै मुगिया। आ हम कोनो बात अहाँके जे कहब तऽ अहाँ हमर बात के थोड़ी विश्वास करबै। अहाँ कहबै मौगी तू तऽ अंधविश्वासे में जियै छै, ताहि खातिर ने कुछो कहै छी। आइए तऽ अहाँके की बुझाया, छाड़ाके कुछो करौ नहि कनिया? ये हमरा भुला के मन बदलल बुझाइ है, नहि तऽ हमरा एते दिन एला भेलै हम कहियो एना भुला के मुँह लगबैत हमरा जरा नहि देखली। ये बात विचारणीय है, ई विदेश नहि गेल गा, टिकट कैंसिल करो लगा तऽ हमरो मनमे शंका बुझाइए। ये बेटे पुतोह के चाल चलन नहि बदलल यऽ, बेटियो के चाल चलन बदलल यऽ, ओहो केना ने केना बजै है। अच्छा बेटीके तऽ बात है, तऽ बेटीके तऽ बुझै छी कि समझा बुझा लेबै, चाहे बियाह दान कऽ कऽ अपन घर जेतै, बड़ बदमस्ती करतै आ टेढ़ी करतै तऽ, लेकिन बेटा जे एना करतै तब केना होतै? एकर कोन उपाय? ये हमरा बुझाइए आब भुलाके ई चीज एहसास हुअ लगलै कि हम ओकर अपन माय नहि छियै, सतबा माय छियै, ताहि खातिर ओ एना। देखबै अहाँ तऽ जेहा नहि सएह सोचैत रहै छी रे। अहाँ छी सतबा माय, हम बापो छी सतबा कि? बाप तऽ हम अपने छी ने, तऽ हमरा लग केला टेढ़ी करे है बात? तऽ ओ तऽ ओ है सोचऽ वाला। ये ओना हमरा पर नहि बीतौ, हमर कथी गलती है? एना जे अहाँ सब बजै छियै ने तऽ हमरा माथा दुखाइए। अहाँ अपन माथा स्थिर करू आ कथी करऽ पड़तै नहि करऽ पड़तै से हमरा कहू। हम कहै छी कि कतहु जैतियै जानै सुनैवला लग, व्यथा लगैतियै, कुछो करे न है भुला कऽ कि। अच्छा ठीके है, हम पता लगबै छियै, कोनो जलिया धामी होइ जानकारी बेसी तब चलब, होतै ने? होतै। एने सुनू ने, छोरी निकलल यऽ, कतनो डटलियै तऽ नहि एलै अंगना, हमर बात काटि कऽ निकलल है, देखियौ कनि। चाहै छियै ओकरा बड़ हम दुलार केली ने, अबंड जी का जे एनी ओनी देखबै ने तऽ सीधे चमेटा लगेबै बड़ दुलार हम कर ये ये नहीं मारब ये धिया पुता अखनी उ की पूछै है बेटा बुझे वाला है से तो बुझबे नहीं करे है बेटी कथी बुझतै बेचारा के कहिए कि नहि कहिए दीपिका के बुझाइए हमर पाइ नहि आबू पर होतै कथी कहबै बेटा के नहि कहबै भल आदमी जानि कऽ दऽ देलियै ओकरा मुँह ठोर पर आब जे हेत कि नहि देत रे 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 कतऽ चलले गो हो भैया कतौ जाइत रहै छी तऽ हरदम कैला पूछैत रहै छै कतऽ चलले ग रो धार ने छा तऽ नहि टोकियौ हो भैया हम अपने समस्या में छी की बरू एकटा चीज हमरा कह दे तू कतौ तोरा बढ़िया धामी बिया बुझल छ रो रो बेटा नहीं गेलो ताहि दुआरे धामी के खोजे छै कोई कुछ करबा देने है हो भैया हमरा तऽ तेने बुझाइए ए, झूठ बुढ़ बात जहाँ ने सएह सोचै छै बेटा के घर से निकलऽ के नहीं मन करियौ देखै छियौ मौगी के अचरा पकड़ने रहो आ पछाड़ी पछाड़ी घूमैत रहो हो भैया ओ बात हम बुझलियै लेकिन पहिले कहाँ छलै ओना छौड़ा इएह किछु दिनसँ एना करऽ लगलै ताहि दुआरे हमरा बुझाइए कि किछु अल्टर है भेल रे तोरा सबके बात सुने हो कि नहीं सुने हो से कह और से बात जे सुनते तऽ रुपैए बुरा देतै टिकट कैंसिल करेतै नहि सुनै तब ने कहै छियै ए, तऽ केहन बात हौ तऽ नहि भऽ सके ओकर ससुराल से मरि तरि होतौ मरे ने ओ तऽ वएह चीजके तऽ शंका यऽ हमरा वएह तऽ दुआरे पूछै छियै कोनो धामी घूमी बुझल छ हँ है हमरा बुझल कतऽ है ले तोरा ओना पत्ता जे दियौ तऽ तोरा नहि होतौ जायल तो एहन मजबूरी कहै छ बौआ तऽ चल तोरा जरे हम चलबो एना कर ने भैया काल्हि हम दुनू प्राणी जेबै तऽ चल ने नहीं तोरा और के लागी सोपारी लाल हरदम हाजिर है चल आ है अखनी भैया है कनी जा तक हमर घर द्वार ठीक नहीं होइए ने पैसा लाके नहीं तंग कर हो हमरा खेत बेचऽ पड़तै तोरा हम खेत बेच कऽ तोहर पैसा हम दऽ देबै भेलै ने ले ले हट बौआ, हट। ला कनी देखै छियै हम हट अपना जा बेटी। जा की करिए छोड़ा के मजबूरी भऽ गेलै बेचारा के आइ काल्हि के अगर सास ससुर तेहन होइ है सीधे मरि तरि मरा देल ल हमहूँ जाइ छी कतऽ तू गेल छली गा नहि कतऽ पापा पहिले ने ओकरा इशारा मारै छी के उ हमर साथी साथी हो तऽ साथिये दरे घूमनाइ होइ है नहीं नहीं तोरा घरे मतार कहल वो काम करे ला तो तू केला नहीं सुनलही जाइते तऽ छलियै ढीठ भऽ के बजै छियै अखन तऽ मारा जे लगबो ने तो कोनो नाना नहि तो बचबै ला बुझलै कि ना बेजूत जे भेल जाइ छै तू कथी भऽ गेलै कनिका साथी जोरे चलि गेलियै तऽ बैठे छी तू चल घर कनि तोरा हम निकालै छियौ तोरा घर हम दुला के बुझलै कि ना।